फलं संवत्से च लम्ते नाग संशया अष्टमयो ब्रह्मणमये स्वा लिखित्वा य समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशय प्रसादत इति। ओम श्री गणेशाय नमः। श्री गणेशाय नमः। श्री गणेशाय नमः। ओम गणपत्यादिदेवताभ्यो नमः। गणपत्यादिदेवताभ्यो नमः। गणपत्यादिदेवताभ्यो नमः। बाम बाम बोले बाम बाम बोले ओके बाम। ऑन हुआ है, परसों तूने किया था, ऑन नहीं हुआ। ऑन हो गया था। ओम श्री गणेशाय नमः। श्री गणेशाय नमः। श्री गणेशाय नमः। गणपत्यादिदेवताभ्यो नमः। गणपत्यादिदेवताभ्यो नमः। गणपत्यादिदेवताभ्यो नमः। ओम महावीराय नमः। महावीराय नमः। महावीराय नमः। ओम श्री गणेशाय नमः। श्री गणेशाय नमः। श्री गणेशाय नमः। गणेश जी का गणेश जी का द्वादश मंत्र प्रणम्य शेषा देवं गौरी पुत्रं विनायकं भक्तावासं शर्मयि नित्यमाचु कामाक्षि दिए। प्रथम अवक्रतुंड च एकदंत द्वितीयकं तृतीय कृष्ण पिंगलाक्षं यशवक्रं चतुर्थकं पंचम लंबोदरं च कष्टं विकटमेव च सप्तम विघ्ननाशं च धूम्रवर्णं तथाष्टकं नवम बालचंद्रं च दशम तु विनायकं एकादश गणपति तु द्वादशे तु गजाननं द्वादशे तामि नमामि तिषां दया पठने स न च विघ्न भयं सर्व सिद्धि करि प्रमो विद्यार्थी लूटे विद्या ददार्थी लूटे धनम पुत्रार्थी लूटे पुत्राण मोक्षार्थी लूटे गति जब दे गणपति शो खर गंभीर मासी फलन संवत्सी च लमते नाग संशया अष्टमयो ब्रह्मणमय स्वालिखित्वा या समर्पित तस्य विद्या भवे सर्वा गणेश प्रसादता इति। ओम श्री गणेशाय नमः। श्री गणेशाय नमः। श्री गणेशाय नमः। ओम शनिदेवाय नमः। शनिदेवाय नमः। शनिदेवाय नमः। शनिदेवाय नमः। ओम सनसनस्राय नमः। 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 जय गणेश गिरजा सुवन मंगल करण कृपा दीनन के दुख दूर करे कीजय नाथ निहाल। जय जय श्री शनिदेव प्रभु सुनो विनय महाराज करो कृपा हे रवि तने राखो जन की लाज। जय जय शनिदेव दयाला कर सदा भक्तन प्रतिपाला। चारि भुजा तन श्याम विराजे माथे रतन मुकुट छवि परम विशाल मनोहर भाला टेढ़ी दृष्टि विकटी विकराला कुंडल श्रवण चमा चम चम के ये भाल मुक्तन मणिदम के कर में गदा त्रिशूल कुठारा पलविच करे और संघारा पिंगल कृष्णु छाया नंदन यम कौणस्त्र दुख भंजन शौरी मंद शनि दस नामा भानु पुत्र पूजय सब कामा। झापर प्रभु प्रसन्न हुई जाई रंको राव करे क्षण माही पर्वतों तृण होए निहारत तृणों को पर्वत कर डारत राज विरत बन राम दीना कैकई की मति हरि लीना बनो में मृग कपट दिखाई मात जानकी गई चुराई लखनई शक्ति बिन कर डारा मच गई दल में हाहाकारा रावण की गति मति बोराई रामचंद्र सो बैर बढ़ाई दियो कीट करी कंचन लंका बजी बजरंग वीर को डंका नृप विक्रम पर जप उधारा चित्र मयूरी निगल गया हारा हार नलक्का लाग्यो चोरी हाथ पैर डरवायो तोरी भारी दशा निकृष्ट दिखायो तीनियों घर को रू चलवायो विनय राग दीपक मासिनो तब प्रसन्न प्रभु है सुख दिनो हरिश्चंद्र नारी बिकानी आपो भरे भूम घर पानी कैसे नल पर दशा सिरानी गूंजी मीन कूद गई पानी श्री शंकरी गायो जब जाई पार्वती को सती कराई तनि बिलोकत ही कर दिशा नभ उड़ गए गौरी सुशीसा पांडव पर है दशा तुम्हारी बची द्रौपदी होती उगारी कौरव की भी गति मति मारी युद्ध महाभारत कर डारी रवि का मुख में धरि तत्काला लेकर कूद पर्यो पाताला शेख देव लख विनती लाई रवि को मुक्ति दियो जुड़ाई वाहन प्रभु के साथ सुजाना गज दिग्गज गर्दम निक्सवाना जम्बुक बुद्धि नष्ट कर डारे मृगदे कष्ट प्राण संघारे जब आवई प्रभु स्वान सवारी चोरी आदि हो ये डर भारी तैसे ही चारि चरणिया नामा स्वर्ण लो चांदी अरुतामा लो चरण पर जब प्रभु आवे धन संपत्ति नष्ट करावे समता ताम रजत सुखकारी स्वर्ण सर्व सुख मंगल भारी जो यह शनि चरित्र नित गावे कबहु न दशा निकृष्ट सतावे अद्भुत नाथ दिखावे लीला करे शत्रु के नश बल ढीला जो पंडित सुयोग्य बुलवाई विधिवत शनि ग्रह शांत कराई पीपल जल शनि दिवस चढ़ावत दीप दान है बहुत सुख पावत तात सुंदर प्रभुदासा शनि सुमरत सुख होत प्रकाशा प्रतिमा श्री शनि देव की लोह धातु बनवाए प्रेम सहित पूजन करे सकल दुखी कट जाए चालीसा नित नेमिया कहीं सुनई दरियान निश्चय शनि ग्रह सुखद है पावई न सम्मान। फोन केलक है एकेडमी जखन लऽ कऽ गेलक अहाँके कि गोभी के पराठा लंच में बना ली आ छोले बनले छलैया। हम सोचने रही चावल बनायब, तऽ कहलखिन नहि नहि, हमरा पराठे चाही लंच में। तऽ ठीक छै। आ धनिया पत्ता, आंवला, लहसुन के सेहो जय चटनी शिव छै। शंभु, जय शिव शंभु। पप्पा के चाय तऽ चाही, अहाँके बुझले, कोनो पराठा होय पप्पा के तऽ अहाँके चाय चाही। तऽ ओ चाय चढ़ि जेतै जखन ओ खाय लए तैयार हेता। आ, श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधार, वर्णौ रघुवर विमल जसौ जोदायक परिचार, बुद्धिहीन तन जानकी सुग्रो पवन कुमार, बल बुद्धि विद्या दे मोहे, हरम कलेश विकार, सियावर रामचंद्र जी की जय, पवन सुत हनुमान की जय। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कबीर लोक उजागर, राम दूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी, कंचन वरण विराज सुवेशा, कानन कुंडल कुंजित केसा, हाथ वज्रो ध्वजा विराजे, कांधे मूंज जनेऊ साजे, शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन, विद्यावान गुण अति चातुर, राम काज करवे को आतुर, प्रभु चरित सुनवे को रसिया, राम लखन सीता मन बसिया, सूक्ष्म रूप धरि सियाई दिखावा, विकट रूप धरि लंक जरावा, भीम रूप धरि असुर सहारे, रामचंद्र जी के कार्य सवारे, लाए संजीवन लखन जियाए, श्री रघुवीर हरषु लाए, रघुपति की बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरत संभाई, सहस बदन तुम रोजस गावे, अष्टम सिरपत कंठ लगावे, सनकादिक ब्रह्मादि मुनीषा, नारद सारद सही सहिंसा, यम कुबेर दिखपाल जहाँ ते, कवि कोविद कह सके कहाँ ते, तुम उपकार सुग्रीव किन्ना, राम मिलाए राजपति दीन्हा, तुमरे मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जान, युग सहज जोजन कुर्बान, लील्यो ताई मधुर फल जानु, प्रभु मुद्रिका मेरी मुख माहि, जरग राम गया करत नाहि, दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुमरे तेते, राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिन पैसारे, सब सुख लहे तुम्हारी शरण, तुम रक्षक काहू को डरना, आपन तेज समारोह आपे, तीनों लोक हाँकते कांपे, भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे, नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा, संकट ते हनुमान छुड़ावे, मन क्रम वचन ध्यान जो लावे, सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा, और मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे, चारों जुग प्रताप तुम्हारा है, प्रसिद्ध जगत उजियारा, साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे, अष्ट सिद्धि नवनिधि के दाता, स्वर दीन जानकी माता, राम रसायन तुमरे पासा, सदा रहो रघुपति के दासा, तुमरे भजन राम को भावे, जन्म जन्म के दुख बिसरावे, अंत काल रघुवर पुर जाई, जहाँ जन्म हरि भक्त आए, और देवता चित न धरे, हनुमत सही सर्व सुख कराई, संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमरे हनुमत बलबीरा, जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव की नाई, जो सतबार पाठ करे तो ही छूटे बंदी दास, सदा ही चेरा कीजा ना तीजा माडेरा, पवन तनय संकट हरन मंगल मूर्ति रूप, राम लखन सीता सहित हृदय बसौ सुरभूप, सियावर रामचंद्र जी की जय, पवन सुत हनुमान की जय। ओ हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। वाम शंकर कैलाशपति, वाम शंकर कैलाशपति, वाम शंकर कैलाशपति। हर हर बम बम, हर हर बम बम, हर हर बम बम। जय बाबा बैद्यनाथ, जय बाबा बैद्यनाथ, जय बाबा बैद्यनाथ, जय बाबा बैद्यनाथ, जय बाबा बासुकीनाथ, जय बाबा बासुकीनाथ, जय बाबा बासुकीनाथ, जय बाबा केदारनाथ, जय बाबा केदारनाथ, जय बाबा केदारनाथ, जय बाबा केदारनाथ, जय बाबा अमरनाथ, जय बाबा अमरनाथ, जय बाबा अमरनाथ, जय बाबा अमरनाथ, जय बाबा एकादश रुद्र, जय बाबा एकादश रुद्र, जय बाबा एकादश रुद्र। बाम बाम बोले, बाम बाम बोले, बाम बाम बोले, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। कर्पूरी गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेन्द्रहारम सदा वसंतम हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। हर हर शंभु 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 शिव महादेव, हर हर शंभु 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 शिव महादेव। जय बाबा, जय बाबा बैद्यनाथ, जय बाबा बैद्यनाथ, जय बाबा बैद्यनाथ, जय बाबा वासुकीनाथ, जय बाबा वासुकीनाथ, जय बाबा वासुकीनाथ, जय बाबा केदारनाथ, जय बाबा केदारनाथ, जय बाबा केदारनाथ, जय बाबा अमरनाथ, जय बाबा अमरनाथ, जय बाबा अमरनाथ, जय बाबा अमरनाथ, जय बाबा एकादश रुद्र, जय बाबा एकादश रुद्र, जय बाबा एकादश रुद्र। बाम बाम बोले, बाम बाम बोले, बाम बाम बोले, हर हर। ए हमर बेटी गावे छे शंभू, मेरी बेटी, हमर नोनी बेटी भगवान भोले बाबा के। हाँ, पंडित जी आ गए थे। तू क्यों नहीं दुखती? आ गए थे जो हम लोग जहाँ पर इधर है उधर बैठे थे ना, कैसे? जय शिव शंभो। ओ भांग नहीं चढ़ेली बाबा के, देखियो बाला बाबा के भांग भांग भी चढ़ेबे तो बोला बाबा ए पंगिया, बोले बाबा, बोले बाबा भांग भांग चढ़ाते हैं, बोले बाबा को भांग? तो भांग। मैं बोलूंगी, मैं भी चढ़ाऊंगी भांग। जय हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। जय शिव शंभू, जय शिव शंभू, जय शिव शंभू, जय शिव शंभू। लो लो लो, इधर लो, इधर लो, मैं जो दे रहा हूँ वो। अच्छा वो चढ़ाना, चढ़ो छोड़ देबो। जहाँ चढ़ाना आपको। ये काली मैया को चढ़ाती है। हाँ, ये काली मैया के चढ़ावे छै। काली माता इनको पसंद है। श्री को कहियो काली माता हमरा पसंद है, पसंद छै काली हे मैया। हाँ, हर हे मैया, हमर बेटी के आशीर्वाद दियो अबियो। हाँ, काली माता तो प्यार करती है मुझसे। तुम दीदी जी ओ बहुत गुड, बहुत गुड। श्री के काली माता चुम्मा देने चलती ना रात में सपना में, है ना श्री? आई थी, अच्छा आई थी श्री से मिलने के लिए। Good good good. ओम गुरुवै श्री विष्णवे नमः, गुरुवै श्री विष्णवे नमः, गुरुवै श्री विष्णवे नमः। श्री लक्ष्मी नारायणाय नमः, श्री लक्ष्मी नारायणाय नमः, श्री लक्ष्मी नारायणाय नमः, श्री सत्यनारायणाय नमः, श्री सत्यनारायणाय नमः, श्री सत्यनारायणाय नमः, श्री लक्ष्मी गणेशाय नमः, श्री लक्ष्मी श्री लक्ष्मी गणेशाय नमः। जय श्री गणेश लक्ष्मी, जय श्री गणेश लक्ष्मी, जय श्री गणेश लक्ष्मी, जय माँ वैभव लक्ष्मी, जय माँ वैभव लक्ष्मी, जय माँ वैभव लक्ष्मी, जय श्री धन कुबेर महाराज, जय श्री धन कुबेर महाराज, जय श्री धन कुबेर महाराज। जय चराचर के समस्त देवी देवताओं को मैं सतत प्रणाम। जय चराचर के समस्त देवी देवताओं को मैं सतत प्रणाम। जय चराचर के समस्त देवी देवताओं को मैं सतत प्रणाम। अखंड विष्णु कार्यम व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री लक्ष्मीयाय नमः। नारायण नारायण नारायण। अखंड विष्णु कार्यम व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री लक्ष्मीयाय नमः। नारायण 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 नारायण। अखंड विष्णु कार्यम व्यासनेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री लक्ष्मीयाय नमः। नारायण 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 नारायण। जय शिव शंभू, जय शिव शंभू, हर जय शिव शंभू। मेरे साथ खेलो। हाँ, बेटी के साथ खेलना है मुझे। मेरी बेटी का नया नया आज वो आया है। तो नया नया आया है। सेट आया है डॉक्टर सेठ, डॉक्टर सेठ, मेकअप सेठ। किचन सेट अब नहीं खेलती, किचन सेट पुराना हो गया। अच्छा अच्छा अच्छा। किचन सेट ये भी किचन कल पुराना हो जाएगा। ला हर हर महादेव हर। इधर उधर है। लाओ यार, ये इधर उधर। इधर उधर नहीं है भाई, जब खुला हुआ है तो इसमें रखूं ना मैं। पता है, मैं एक चीज कहूँ? जय जय चीज शिव का ना उसके जय पीछे शिव लिखा हुआ है जय कितना शिव आइटम है। जय एक आइटम तुम एक झापड़ मिलेगा। जय शिव शिव। ओम श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः। गुरुवे श्री हनुमंताय नमः, गुरुवे श्री हनुमंताय नमः, गुरुवे श्री हनुमंताय नमः। ओम महावीराय नमः, महावीराय नमः, महावीराय नमः, महावीराय नमः, महावीराय नमः, महावीराय नमः। फिर नहीं मिलेगा तुम्हें। नहीं मिलेगा तो मैं लाई। कैसे लाएगी? ऐसा होगा नहीं। ऐसा नहीं बोल। जय शिव शंभु, जय शिव शंभु। और भी एक दो करुणावतारं करुणावतारं संसार सारं जीवनसारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितम्। ओम ओम गुरुवे श्री विष्णवे नमः, ओम श्री लक्ष्मी नारायणाय नमः, ओम श्री सत्यनारायणाय नमः, ओम श्री लक्ष्मी गणेशाय नमः। जय श्री गणेश लक्ष्मी, जय महावीर लक्ष्मी, जय श्री गणेश, जय महाराज, जय श्री ओम गुरुवे श्री विष्णवे नमः। ओम हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। ओम शनिदेवाय नमः, शनिदेवाय नमः, शनिदेवाय नमः, सहस्राय नमः, सहस्राय नमः, सहस्राय नमः। श्री सीताराम, श्री सीताराम, श्री सीताराम। ओम गुरुवे श्री हनुमंताय नमः, ओम गुरुवे श्री हनुमंताय नमः, ओम गुरुवे श्री हनुमंताय नमः। ओम महावीराय नमः, महावीराय नमः, महावीराय नमः, महावीराय नमः। जय मां गौरी, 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 जय माता रानी, हे मां अन्नपूर्णा। जब बात आती है पापा, ये कि पापा ये किसका है? पापा आपका है ना? जल्दी जल्दी हमारी- हाँ बेटा। और ये ये किसका है पता ही नहीं। ये मम्मी का है बेटा। और ये ओम हाँ तो मैं ये आटा लगाने के लिए इसमें आज ओम। जो ये किसका है बताओ? वो मम्मी का ही है। और ये आएगा और ये आपका है। ओम श्री गणेशाय नमः। जय मैं तुलसी मैया को जल देके, तुलसी मैया को और सूर्य देवता को आओ जल चढ़ाते हैं। आ जाओ आ जाओ। ओम श्री गणेशाय नमः, ओम श्री गणेशाय मैं तो पूरा नहीं अब संबोज हाँ इधर गैलरी में जाना। उधर। दबा के रखो। खुद खाएगा दबा के रखने का भी नहीं वही तो देखेंगे ना क्या है। हल्दी हमने जिसे तो प्ले कर करके दिखा मेरे को। इधर ही पीछे का इसका बगल का दिखा दिखा ना। हो गया ना, है ना? गाजर तो हलवा हो गया। हाँ, हलवा का पूरा डिलीट कर जो जो हलवा है। ये मंचूरियन वाला चावल का डाली है, मंचूरियन वाला जो चावल बनाई थी ये डिलीट करना है। एक सेकंड में इसको कर दूं? ये सर्विंग वर्विंग का भी पूरा। ये मामा का भी सारा हटाई डूब हो गया। मामा का ये सारा जो आए बोलना नहीं देखे हैं। भोज पे जो आए थे। नहीं सामने नहीं डाला ये सब तो चला गया है ना ये वगैरह पे। ओम चलो आराम से आराम आराम से से ज्यादा ना हो जाए क्योंकि आप बना नहीं सकते, डिलीट आपके हाथ में है। आराम से आराम से। ये, क्रीम वाला और जय भूमि शंकर जय। ओम नमो सूर्याय नमः, ओम नमो सूर्याय नमः, ओम नमो सूर्याय नमः। जय शिव शंभु जय शिव। अरे बेटी का टीका आपका, फिर बेटी का टीका। ये वाला। जय आ इधर की तरफ मुंह करो बेटा, बाल ऊपर करो। एक दो को पहले देख ले, साथ में डिलीट कर। हाँ, अब रुक जाओ, अब तो हो गया, अब पूजा हो गया थोड़ा। नहीं बेटा वे अभी पूजा अभी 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 पापा अब बोल रही हूँ दादा पूजा हो गया। हाँ प्रसाद लग थोड़ा गया। पूजा। अब थोड़ा सा रह गया, थोड़ा सा भगवान का पूजा। जय शिव शंभु जय। मतलब फोन में पहले से ला अभी मेरा पापा अंगूठी कितना सुंदर लगा। पापा हाँ पापा ये जो लाई हो ना, हाँ वो ना आप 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 मुझे बनाना। बेटी को मैं पहनाऊंगा, मेरे को तो बहुत अच्छा लगेगा। मेरी सुंदर बेटी, मेरी प्यारी बेटी, मेरी छोनी बेटी। तो ओम श्री गणेशाय नमः, ओम श्री गणेशाय नमः, ओम गणपत्यादि देवताय नमः, हर हर महादेव, ओम गुरुवे श्री विष्णवे नमः, ओम श्री लक्ष्मी नारायणाय नमः, ओम श्री सत्यनारायणाय नमः, ओम श्री लक्ष्मी जय श्री गणेश लक्ष्मी जय मां वैभव लक्ष्मी जय श्री जन कुबेर महाराज जय श्री राधा कृष्ण श्री श्री कामो सदो जय श्री राधा कृष्ण श्री श्री कामो सदो जय श्री राधा कृष्ण श्री श्री कामो सदो। बाम बाम बोले बाम बाम बोले। ओम शनि देवाय नमः, ओम शनि देवाय नमः, ओम शनि देवाय नमः, ओम संतनस्त्राय नमः, ओम संतनस्त्राय नमः, ओम संतनस्त्राय नमः। श्री सीताराम श्री सीताराम श्री सीताराम। ओम गोविंद हरि नमः। बम बम बोले। जय शिव शंभु जय शिव शंभु जय हर शिव। हर महादेव हर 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 महादेव हर। ठीक है, अब हम जो है, गणेश गणेश गणेश। अब देखो अब तक। हाँ, अब हम जय गणेश जय गणेश जय गणेश करेंगे। अब मैं लेता हूँ, लेती रिसाइकल हूँ। बिन में रिसाइकल बिन पूरा रिसाइकल बिन में जाना। आप भी डिलीट कर my file. पापा करो ना। जय गणेश सारा सारा बंद। जय गणेश। सारा रिसाइकल बिन में तो वही है ना। हाँ वही जो अभी किया हमने। जय गणेश। चलो जय गणेश, खड़ी हो जाओ, खड़ी हो जाओ मेरी बेटी। चलो जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा। एक दंत दयावंत चार भुजा हरी, माथे सिंदूर सोहे मुठे की हरी। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा। अंधन को आंख देत कोड़िन को काया, बांधन को पुत्र देत निर्धन को माया। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा। पानी चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा, लड़ुअन का भोग लगे संत करे सेवा। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेन्द्रहारम, सदा वसंतं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। पानी निकाल दो, फिर फटाफट से सारे ड्राई मसाले डालेंगे और धनिया पत्ता डालेंगे। श्री गुरु चरण सरोज रज मनु सुधार वर्ण रघुवर विमल जसो जोदायक फलिचार पुति कण जानकी सुमरो पवन कुमार बल बुद्धि विद्या दे मोहे हरो कलेश विकार सियावर रामचंद्र जी की जय, पवन सुत हनुमान की जय। शांताकारं विशालं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी विद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवहरं सर्वलोकैकनाथं। महालक्ष्मी नमस्तुभ्यं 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 सुरेश्वरी हरिप्रिये नमस्तुभ्यं नहीं नमस्तुभ्यं तेरा घूम नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं दयानिधे। महासारिणी तू वीणा बजा रही है, मंजुगान से तू जग को लुभा रही है। इस भाव में भवानी तू मग्न हो रही है, विनती नहीं हमारी क्यों मत सुन रही है। हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव। वाम शंकर करास्वती वाम शंकर करास्वती वाम शंकर करास्वती। जय शिव शंभु जय शिव शंभु जय शिव शंभु। जय जय श्री शनिदेव भक्त हितकारी, पूरन पुत्र प्रभु छाया मातारी। जय जय श्री शनिदेव श्याम अंग वक्र दृष्टि चतुर्भुजाधारी, नीलांबर धरनाथ गज की असवारी। जय जय श्री शनिदेव क्रीट मुकुट दीपक है बिलारी, मुक्तन की माला गले शोभित बलियारी। जय जय श्री शनिदेव जय जय श्री शनिदेव जय जय श्री शनिदेव जय जय श्री शनिदेव श्याम अंग वक्र चतुर्भुजाधारी, नीलांबर धरनाथ गज की असवारी। जय जय श्री शनिदेव जय जय श्री शनिदेव जय जय श्री शनिदेव। ओम शनि देवाय नमः, ओम शनि देवाय नमः, ओम शनि देवाय नमः, ओम सनसनस्राय नमः, ओम सनसनस्राय नमः, ओम सनसनस्राय नमः। बाम बाम बोले बाम बाम बोले बाम बाम बोले। हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव। ओम गुरुवै श्री विष्णवे नमः, ओम श्री लक्ष्मी नारायणाय नमः, ओम श्री सत्यनारायणाय नमः, ओम श्री लक्ष्मी गणेशाय नमः। जय श्री गणेश लक्ष्मी जय महादेव लक्ष्मी जय श्री धन कुबेर महाराज जय चराचर के समस्त देवताओं को मेरा समर्पण। जय चराचर के समस्त देवताओं को मेरा समर्पण। जय चराचर के समस्त देवताओं को मेरा समर्पण। अखंड विष्णु कारण व्यास चराचर तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री लक्ष्मीयाय नमः। नारायण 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 नारायण। अखंड विष्णु कार्यं व्यासनीं चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री लक्ष्मीयाय नमः। नारायण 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 नारायण। अखंड विष्णु कार्यं व्यासनीं चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री लक्ष्मी नारायण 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 नारायण। अखंड विष्णु कार्यं व्यासनीं चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री लक्ष्मी नारायण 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 नारायण। अखंड विष्णु कार्यं व्यासनीं चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री लक्ष्मीयाय नमः। नारायण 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 नारायण। पद्मानि पद्मनि पद्मपत्रे बलं पदं धराय साक्षी पदमान्ये परिमणि पदमपत्रे पदमप्रिये पदमदलाय साक्षी विष्णुप्रिये विष्णुमनोनुकूले पद्ममयि श्रीधर। जय मां वैष्णो देवी, जय मां वैष्णो देवी, वैष्णो देवी जय बाबा जगन्नाथ, जय बाबा जगन्नाथ, जय बाबा जगन्नाथ, जय माता सुभद्रा, जय माता सुभद्रा, जय माता सुभद्रा। श्री सीताराम, श्री सीताराम, श्री सीताराम। ओम श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः। जय माता रिद्धि सिद्धि, जय माता रिद्धि सिद्धि, जय माता रिद्धि सिद्धि। ओम जय मां अन्नपूर्णा, जय मां अन्नपूर्णा, जय मां अन्नपूर्णा। जय शिव शंभु, जय शिव शंभु, जय शिव शंभु। ओम जय अभी सोच रही ये बात मैं तो पूछी नहीं, तू बता रहा है। जय शिव शंभु। पहले भगवान जी को पानी तो दे दो पीने के लिए। जय शिव शंभु। ये पानी बड़ा पीते साइज बन रहा था, नहीं जाओ पापा नीचे। का ये इधर पानी पीते हैं पापा। हाँ बेटा। मैं भी तो ये मैंने ले लिया है, ठीक है। नहीं, ये ऐसे नहीं देना। ये जो बड़ों का काम है वो बड़े करेंगे, जो छोटों का काम है वो छोटे आप करेंगे। मैं लगाऊंगी आप ओ हाँ, आप आओ, भोग अरे लगाओ। नहीं, मैं भी मैं प्रसाद उठाऊंगी। हाँ, प्रसाद उठाना। आओ भोग लगाओ मेरे भगवान, आओ भोग लगाओ मेरे आप भगवान, भोग लगाओ। आओ भोग लगाओ मेरी मैया, आओ भोग लगाओ मेरी माता, आओ आप भोग। भगवान कर दो। अभी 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 तो ऐसे ही गा रहे हैं, अभी तो हम आंख बंद करके करेंगे मेरी बेटी। आओ भोग लगाओ मेरे भगवान, आओ भोग लगाओ मेरे भगवान, आओ भोग लगाओ मेरी मैया, आओ भोग लगाओ मेरे भगवान, आओ भोग लगाओ मेरी मैया, आओ भोग लगाओ मेरी मैया, आओ भोग लगाओ मेरे भगवान, आओ भोग लगाओ हे भगवान, आओ भोग लगाओ मेरे भगवान, आओ भोग लगाओ मेरे भगवान, आओ भोग लगाओ मेरी मैया, आओ भोग लगाओ मेरे भगवान, आओ भोग लगाओ मेरी मैया, आओ भोग लगाओ मेरी मैया, आओ भोग लगाओ मेरे भगवान, आओ भोग लगाओ मेरे भगवान, आओ भोग लगाओ मेरी मैया, आओ। जय शिव अब शंभु। बड़े आओ भोग लगाओ। जय माता रानी, जय माता रानी। हे माँ, अब जो है जहाँ जल डालेंगे भगवान जल पिएंगे। चलो आप करते हैं, हम ऐसे आंख बंद कर लेंगे। श्री आओ भोग लगाओ मेरे भगवान, आओ भोग लगाओ मेरे भगवान, आओ भोग लगाओ मेरे भगवान, आओ भोग लगाओ मेरी मैया, आओ भोग लगाओ मेरी मैया, आओ भोग लगाओ मेरी मैया। श्री राधे कृष्ण, श्री राधे कृष्ण, श्री राधे कृष्ण, श्री राधे। खोलो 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 बेटा, टक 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 टक। जय माता रानी, जय शिव शंभु। मेरी बेटी प्रसाद उठाएगी। डब्बा में उठाऊंगी। लो अब बाल आप ही करके देती है। लो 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 लो, श्री लो, लाओ लल्ला, लगा दो। श्री देखो, पहले भैया ने लगा दिया आपको, तो पहले बड़ा भैया। आओ गो, जय फिर जय। मैं पानी पिलाऊंगी। चलो अब कर लो, एक में कर लो प्रसाद। इधर आ, इधर आ। किसी पर आओ भोग लगाओ मेरे जिंदा। पढ़ाई कर लेना थोड़ा तब जाना। आया है अकेडमी से खेल के आया ना वहाँ। तो अकेडमी में काम करूँगी। हाँ। मम्मी हर टाइम ना अकेडमी में खेलती है। अभी नहीं, दोपहर में नहीं, दोपहर में बच्चा चोरी का टाइम हो रहा है। अच्छा। आओ जल्दी। तुम 2 बजे वाला 1 अभी बजे मैं वाला नहीं बनाई पी। हूँ। कटोरी ला लियो। मैं कटोरी छूटा नहीं पी करूँगी। लिया है। चाय पानी पी लिया मैंने, नहीं देखा। चलो करो, पी लिया मैंने। इधर जो दिया था वो। हाँ, पी लिया। क्या हुआ? सिर्फ जल्दी करने दे यार मम्मी को। खुला खुला। हाँ। खुला। नहीं नहीं, ठीक है ठीक है, बहुत सुंदर चिली का प्रसाद है, चिली इसमें आला। जय श्री राम। जाओ आप प्रसाद लेके जाओ। आ जल्दी जल्दी। सो नमक तो डल ही गया था फ्रेंड्स, ये थोड़ा सा है हम पानी चाट लाएगा। मसाला एकदम। आओ भोग लगाओ मेरे भगवान। ये मेरा सीक्रेट ड्राई रोस्टेड मसाला, जिसमें कि बड़ी इलायची, छोटी इलायची, पीपली, जावित्री और बता दे रही हूँ, इसमें बहुत कुछ ऐसा है जो मैं नहीं बताऊंगी। धनिया, बताइए। जीरा, बड़ी इलायची, हाँ, और ये क्या? ये है। दीदी आपने आरती लिया? हाँ भैया ने दे दिया। पहले दिया मैंने हुआ तो लिया ही था, ठीक है? इसीलिए भैया ने दिया था, आप लो। आरती लो। मिक्स करने के बाद फिर फटाफट से जय विवेती। फटाफट से वो दे दो। जा जा मम्मी को दे दो। भाई को दे दे दो और मम्मी। मम्मी को और भाई को दे दो। ए मेरा बच्चा, ये मसाला ये तो देखते ही देख आपका वो भर जाएगा, देखो। आओ भोग लगाओ मेरे भगवान। गोभी हमें दी गोर की क्या है, फटाफट से ना दो लोटा डाल के पहले ये कर लेते हैं, फिर ये बनाते रहेंगे। इसमें लग जाएगा है? पानी, हाँ। तो क्या है, बस आऊंगी फटाफट से भरूंगी। टिक्का टिक्का क्या? ठीक है। टिक्का टिक्का तो बम बम बोले मस्ती पे झुकते हैं, बम बम बोले मस्ती पे। बम बम भोले मस्ती में डोले, बम बम भोले मस्ती में डोले, ए बम बम भोले मस्ती में डोले, बम बम भोले मस्ती में तू डोले। क्या खराब? बम बम भोले मस्ती में डोले, बम बम भोले। देखो मिलाने देखो मिलाते हैं। हाँ थोड़ी देर छोड़ दोगे, धीरे धीरे मिल जाएगा वो, ठीक है। फ्रिज में रखोगे और ज्यादा मिलेगा। हाँ। तऽ इम्हर अहाँ भजन मंत्र के श्रवण खूब केलहुँ। आब क्या कह रहे हैं श्री? श्री राधे श्री राधे श्री राधे। श्री राधे श्री राधे कृष्ण हरि बोलो, श्री राधे श्री राधे श्री राधे। नहीं, मैं आ रही हूँ बेटा, फटाफट से आ रही हूँ। हाँ, बुरा नहीं पता मानना। नहि अहाँ सब के सब कतऽसँ जुड़ल छी, किछु पता नहि चलै छै। पता नहि की हमरा सबके बुझाइया लाइव में किछु प्रॉब्लम भऽ गेल छै। स्क्रीने पर नहि शो होइ छै। स्क्रीन पर शो नहि होइ छै। लाइक तऽ मानि लिअ 3 आदमी केलहुँ हेँ। आब जे केलहुँ हेँ सब अपन मिथिलावासिए हैब। जय मिथिला जय मैथिली। अरे जे अदरो साहेब है, उनको सबके आओर जे लाइक केलहुँ हँ तिनका सबके सबके सादर नमस्कार। सादर नमस्कार। बुझलियै ने, कनि सहयोग करियौ, सब आदमी देखै छियै, देखलाके बाद कनि सब्सक्राइब करियौ, जरूरी छै, एहिसँ प्रोत्साहन भेटै छै। आ नहि जिनका ई लागैत होइ कनि होइ छै जे हमर जानकार सब छथि, ताहिमे किछु आदमीके होइ छै जे कहीं लाइक कऽ देलहुँ तऽ आगाँ बढ़ि जेता, तऽ ओ नहि करू, कोनो बात नहि, अहाँ लाइक नहि करू, अहाँ देखबे टा करू। तऽ अहाँके एगो लाइक से बहुत बड़का सहयोग भऽ जाइ छै। अहाँ सब लाइक करबै, शेयर करबै, कमेंट करबै, आ प्लस जहन सब्सक्राइब करै छियै तऽ बहुत पैघ बात। एहि उम्मीद पर हमहूँ सब जे छै से ई लाइव या मानि लिअ चैनल पर किछु डालै छियै, तऽ इएह उम्मीद से कऽ रहल छी। आग्रह अइ अपन लोकनिक जे अपन छी, कतहु दोसरो जगहसँ जे जुड़ल छी, तऽ से सब कनि सहयोग दियौ। श्री आइ श्री रानी के मेकअप किट एलन है, देखे छी आइ खुश है हमर श्री। आइ एकर डॉक्टर सेट और मेकअप सेट दुनू जे छै ई देखबियौ ना। से पहिले वाला टूटि गेल छलैया, तऽ टूटि गेल छलैया, तऽ आब कहिया से नहि कहै छलै, तऽ काल्हि बुकिंग कऽ देलियै 2 दिन पहिले जे नहि भाई, आब बेटी के तऽ चाही। देखियौ, हुए सुन्दर सुन्दर आईना और हुनकर बालक क्लिप, कंघी। देखियो देखियो, हमर हैया ई हमर ड्रेसिंग टेबल है, ई हमर आईना है, देखा दियो सब। सीढ़ी के दहेज में याद। हाँ, तो ये ड्रेसिंग टेबल है बेटा, मैथिली में कहियो ड्रेसिंग टेबल। ओ बालों का ए परफ्यूम भी है, चीनी के पास परफ्यूम भी है। Good good. ये क्या है? क्लिप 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 छै, होगा ओ क्लिप छै। ई देखै छी हेयर ड्रायर छै श्री के। वाह वाह वाह। ये रबड़ है आपका, हेयर बैंड है, हेयर बैंड। नहीं नहीं, हेयर बैंड है जो बेटा ये। अच्छा, अब हाथों में ये पता क्या है? ये हेयर ड्रायर है। हे, जब बाल नहाते गगन करते अपने पास है ना, वैसा ही ये हेयर ड्रायर मेरी बेटी का। आया देखे छी ओकरा नेल पॉलिश हैं, चीनी के सबटा चीज एलियै। ई कथी छै? कोल्ड क्रीम, चीनी के कोल्ड क्रीम एहिमे। वाह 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 वाह। ई कथी छै? क्लिप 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 छै। वाह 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 वाह। आ देखियो भैया, ओरिजिनल श्री देखाबे ले लो, देखाबियो सबके, देखाबियो जे हमरा लग ओरिजिनल होय। हाँ, गुड। अब वैसा ही आपका ड्रायर है, हेयर ड्रायर, ठीक है। हाँ, चलो जाओ, एकरा राखि दियो बेटा, बउआ, एकरा राखि दियो। हाँ, लिपस्टिक है। अच्छा, मैं रखूं? लेकिन ऐसे नहीं दिखाना, नहीं है, ऐसे बोलना है, प्रणाम अहाँ सब गोटा के। यस, मैथिली सिखबाक छै, मैथिली कहियो, जय मिथिला। यस। बम बम भोले मस्ती में डोले, बम बम भोले मस्ती में तू डोले। हाँ बेटा। आप ना आप बैठो आप। बैठू मैं? आप मेरे साथ खेलो। खेलूंगा, खेलूंगा, क्यों नहीं? बेटी के साथ सिर्फ खेलना है मुझे। पहले इतने खेलने, फिर पापा कितने थे, तुम गए नहीं कितने थे, तो और आप ना अब उतनी खेलती नहीं हूँ। अच्छा, किचन सेट रह गया बेटी का है, किचन सेट से वो मंगवा पड़ता है श्री। किचन सेट वाला अहाँके खराब हो गेलै। ठीक छै, किचनो सेट आबि जेतै बेटी के। अहाँ तऽ हमर घर के लक्ष्मी छी बाबू गए। अहाँ जे जे कहबै ओकर जोगाड़ तऽ अहाँ लगा दै छियै अपने। कर्पूरी गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्र हारम सदा बस। हाँ बेटा, चुट्टू आ रही है। आ भाई, चुट्टू आ रही तो चुट्टू आ रही तो इधर आ जाओ, चुट्टू आ रही तो इधर आ जाओ। खोलूंगा। चुट्टू आ रही है। हाँ हाँ, देख लियो। हम एना कोनो ओ नहीं बात। आओ बेटा, आओ आओ। तो एहिठमा रुको, एहिठमा रुको, एहिठमा, एहिठमा आओ। तो लियो। बम बम भोले, ए बम बम भोले, मस्ती में तू डोल रे सापा। उसको ओकरा देखियो। बम बम भोले मस्ती में डोले, बम बम भोले मस्ती में तू अच्छा, डोले। कूद के भी करना है। ए बम बम भोले। कुर्सी नहीं, टेबल बेटा, टेबल कहो, टेबल नहीं। नहीं, कुर्सी। पता है कुर्सी में क्या होता है बेटा? कुर्सी, कुर्सी में क्या होता है? पीछे लगा होता है बैठने के लिए। ओके, हाँ, वो कुर्सी, ये टेबल। और टेबल भी नहीं, इसको स्टूल बोलते हैं, स्टूल। हम्म। बम बम भोले। ओ बेटा, परफ्यूम भी। परफ्यूमो छै श्री रानी के। पापा से ब्रांडेड परफ्यूम। बाप रे बाप रे, नंदर बेटी गई, नंदर बेटी गई मेरी है। ये तो बेटी गए, ये क्लिप है। अच्छा, कंघी कहाँ है? ये रहा। ये रहा ब्लू कंघी। बापे बापे, नंदर बेटी गई। अंगूठी दिखाओ, अंगूठी। वाह वाह भाई साहब, नुंदर अंगूठी है। देखियो छुरी के नुंदर अंगूठी है। ले सुंदर सुंदर अंगूठी छुरी के। वाह वाह वाह, मेरी बेटी है। ओए छोरी बेटी गई। आराम से, आराम से, आराम से बेटा। उसके बाद सैंडल भी पहनूंगी। पापा, सीधा है ये? सीधा नहीं है ये, सीधा है। पापा, मैं पे तो कौन सा लिपस्टिक लगाऊं? लिपस्टिक आप, वो आपका लिपस्टिक है, आप देखो, मुझे लगाओ। ये कौन सा कलर है, दिखाओ मुझे। ये ये भी हो गया। पिंक कलर और ये भी पिंक कलर। लाइट लिपस्टिक ये वाला लगा लो आप। ये वाला लाइट क्रीम कलर अच्छा लग रहा है। हमरो लगा लो बेटा। मेरा प्रसाद निकाल के रखा है। नहीं, उसमें पूली था, प्रसाद नहीं निकाला। वही मिश्री है, आप लगा लो, ले लो। हे दुर्गा मैया, हमरो बरी हुई ने सा। लगा दो ले। हे गौरी मैया। खोल के लगा दो। ए मेरी बेटी की nail polish, nail polish, nail polish, ए नेल पॉलिश वाला हाथ लाओ। ए nail polish, nail polish, nail polish, नुंदर लग रही है। कौन सा चीज के दे दो। ए नुंदर अब लग तो नहीं रही भी है। है, अगर एक भी बताएगा बाल मैं लगाना पड़ेगा। नो ना बेटी का है, मैं तो कुछ नहीं तोड़ूंगा मेरी बेटी का। अब मैं क्रीम। ये क्रीम है। क्रीम तो नहीं है, तो क्यों बोल रहे हो? नहीं, क्रीम है इसमें, इसको, इसमें क्रीम है। अरे। कोल्ड क्रीम लिखा हुआ है, भर दूंगी। भर दूंगा इसमें, इसमें क्रीम भर देंगे आपका, ठीक है? ठीक है, खेल लूंगी। राउंड राउंड है। Cold cream, cold cream, cold cream, cold cream, cold cream. पापा तुम देखो ना, पापा। ये लो, आपका क्रीम भर देता हूँ उसमें मैं। Cold cream, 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 cold cream. और cream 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 cream. ठीक, चलो रखो, आप पैक करो अपना। ओए, आराम से, आराम से, आराम से, आराम से। ओए, ठीक है। बंद कर दो, बंद कर दो। हम्म, बंद ही कर रहा हूँ। ये मम्मी को मिल नहीं रहा था। अब क्रीम लगाती हूँ मैं। क्रीम तो मैं लगाई नहीं थी, क्रीम लगा दी थी। थी रखती हूँ। तो बाबा बोलो। नींद आ रहा है कि मम्मी कुछ बोल ना दे। अब बनेंगे हैं? ये। हमरो पर हुई तूने एक और लगा देना है, एक और लाना था। अंगूठी। हाँ। ओ, फिर और ले आएंगे, और ले आएंगे बेटी का है। ठीक लग रही हो, ठीक लग रही हो पापा। नुंदर लग रही हो, नुंदर हो आप। मैंने ये क्रीम खोल के रखा है, इस पे और इस पे और इस पे और इस पे। ठीक, ठीक किया। और इस पे भी लगाना था ना। ठीक है। पे भी लगाई। ठीक है। चलू, लेट सेट सही कहबे केलहुँ, हमर सबके लेट सेट भऽ जाइए, कियाकि पूरा सब किछु करैत धरैत। मैं एक और बार, एक और बार करूंगी। ऐसे ना नहीं खाते हैं आज के हो। नहीं नहीं, क्या फोन तो ना केला क्या बहुत क्या? नीचा बाज के बर बना तो हाथे में लगा खा लेबै से। पापा, पापा, मैं ये करूंगी। की कहै छै देख। नहीं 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 यार, तो तो बुझ गेल जे काल्हि काज चलि गेलै, आब ओ 2 दिन बाद होय। ठीक छै, तहन तऽ ठीके है। हाँ। गंगी कहाँ गया? श्री तेरा भाई जी कहाँ गया? मैं हो खेल गया ना? रही हूँ। नींद से उतार, सोच रहा था कि मम्मी बुला लेगी जी। क्रीम क्रीम तो क्रीम प्लेट पॉली लाना मुझे लगा तो लेट पॉली तो पहले ही था खबर। नहीं बना देते तो ये है, कुछ नहीं करना चाहता, बैठे बैठे इसको जाने नहीं देते। थोड़ी मैं नहीं लिखी करूँगी, मैं नहीं लाया। चालू हो गया। अब अंगूठी। अब क्लिप, अब आने मुझे देख ली, देख ली, आया डालो क्रीम क्रीम। अब अंगूठी थोड़े मैंने लगता है ना मैं चलो खोलती हूँ, लगता है ना। तेरी लीला सब जैना। अरे तेरे के, अरे तेरे के। है उसमें क्रीम? हाँ। क्रीम दिया हुआ है? हाँ। मैंने दिए नहीं। दिया है पापा ने। अच्छा अच्छा अच्छा, ठीक है, ठीक छै, ठीक छै। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तऽ आओर सब सबके लंच तऽ भइए गेल हैत, टाइम जे भऽ रहल अछि। आ हमर सबके तऽ भाय की कहू, 5 बजे, 6 बजे, 8 बजे जात काल अगर हमसब पूजा नहि करबै तात्काल हमर सबके ओ नहि भऽ सकैए, कथी कहै छै, लंच नहि भऽ सकैए। तऽ हमर सबके लंच अहाँके तखने होइए। तऽ हम इम्हर सूटो करै छलहुँ हेँ स्पेशल तरीकासँ, कथी कहै छै, तऽ तऽ कहै जाइ जाउ अहाँ सब कि आइ लंच में अहाँ सब की सब खेलहुँ हेँ। तऽ हमरो इम्हर बनि रहल अछि परोठा, गोभी के परोठा, सिर्फ परोठा नहीं, गोभी के परोठा बनबैत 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 हम गप दऽ रहल छी। हाँ ओके ओके बेटा। हमरा नाम और सब कहै जाइ जाउ की सब होइ अछि, होइत अछि। तऽ ये आटा हम रख देंगे यहाँ। अब ये हम ओके, तो ये है देखो हमारा जो स्टफिंग जो कि हम इसमें भरने वाले हैं। फ्रेंड्स ये धनिया हमारे घर में बहुत ही पसंद करते हैं, गोभी में खूब सारा धनिया। तो हाफ के जी की धनिया थी, ये सॉरी गोभी थी। तो ये रहा हमारा स्टफिंग रेडी है। और कढ़ाई में इसलिए किया है फ्रेंड्स क्योंकि वो क्या कहते हैं, थोड़ा ज़्यादा था और बाकी के बर्तन इंगेज थे, तो मैंने कहा कि चलो why not कि इसमें ही किया जाए। सो that's why तो इसलिए इसमें से हम ले लेंगे पेड़े, सेपरेट कर लेंगे पेड़े। कभी बना लिया? तीन टा। खाली चावलो अछि, भुजिया चावल तऽ फ्राई कऽ देबै साँझ में। छोटा बना लै छी, ठीक छै? तब तक ओ लाउ ने कनि, तब ओ डेढ़टा हम खाइ, डेढ़टा अहाँके छोड़ि दै छी। लऽ जाउ, अपने लऽ जाउ। हैया कतऽ छी? हैया ई ये लो और प्लेट वगैरह ले जाओ। कऽ लेबै। हाँ, और प्लेट ले जाओ नीचे से। चाही ना। लऽ जाउ। तऽ फटाफटसँ हम लागि जाइ छी अपन काजमे, कियाकि सबके भूख लागि गेल। हाँ। सब बच्चा सब खेलक, हम दुनू बच्चा सब खा लेलक, तऽ हम दुनू छी बस। तऽ इएह घी में और मस्टर्ड ऑयल में हम सब बनबै छी। बच्चा सब लए घी में बना देलहुँ आ हम सब मस्टर्ड ऑयल में, हिनको मस्टर्डे ऑयल में देलहुँ। कभी मस्टर्ड ऑयल में पराठा। हाँ, तो फ्रेंड्स अब ये पेड़े ले लिए हमने। अब इसे सूखे आटे में कोट कर लेंगे। कोटिंग अब इसको रोटी की तरह बेल लेंगे। बेल लेने के बाद ये स्टफिंग इसमें बेल दिया हमने रोटी की तरह। अब जितना बड़ा पेड़ा था ना, जितना बड़ा हमने वो आटे का पेड़ा लिया था, उतना ही स्टफिंग डालेंगे। जितने बड़का लेने रहिए आटा के गोला, ततबे बड़का स्टफिंग ले लिया है। और एकरा लॉक कर देबै। ये लॉक हो गया। एंड लॉक होने के बाद अब ये बनेगा मार्केट वाला पराठा, जो कि मेरे घर में है, सबको बहुत ही पसंद है। सबको पसंद है, सबको मीन्स सबको। तो हम लोग घी का पराठा बच्चों को दिया है हमने, और हम अपने लिए बनाए हैं मस्टर्ड ऑयल का। Because मैंने आपको बताया ही था फ्रेंड कि इनका कोलेस्ट्रॉल है, पर हम जैसे ध्यान रखते हैं तो उस ध्यान के हिसाब से मैनेज रहता है, बट प्रिकॉशन तो जरूरी है ना, और ठंड में तो बहुत ज़्यादा ही करना पड़ता है। और यहाँ भूखे थे ये तो फटाफट से ये गए हैं अपना छोले भटूरे खाने। बोले 2-3 पराठा भी लगेगा मुझे, क्योंकि खाते हैं बट थोड़ा लिमिट से ही। आज काफ़ी दिनों बाद इनका भी मन हुआ कि खाऊंगा, चलो कोई नहीं। तो स्टफिंग आप जैसा कि देख ही रहे हैं कितनी स्टफिंग है। एंड 1 बाय 1 इसको हम ऐसे ही स्टफ करके ऐसे लॉक कर लेंगे। एंड लॉक करने के बाद let it close. तो और ये रहा, ये डस्टिंग ये करके फिर तो ई देखियो हमर पराठा बनि रहल अछि। और बहुत ही मतलब वो देखैत कि कम से कम तेल के यूज कयल जाए, तो हम ई पूरा मतलब ध्यान रखै छी कि बहुत कम से कम यूज कयल जाए, मतलब ऑयल का बहुत कम से कम यूज ले सके, यूज लें हम। तो ऐसे ही फ्रेंड्स ऊपर सेक के ऊपर और जैसे कि उलट पुलट के फ्रेंड्स हम इसे सेक लेंगे। और तब तक हम, जब तक ये सिक रहा है, इसकी फ्लेम कर देंगे हम थोड़ी स्लो, जो कि सिक जाए ये। एंड तब तक हम ये सेकंड पराठा बेल लेंगे। और बेल लेने के लिए एकदम लाइटली हैंड से बेलेंगे फ्रेंड्स, जिससे कि उसका स्टफ जो है वो बाहर ना निकले। एंड फिर बीच में फुल कर देंगे, क्योंकि अब ऑलमोस्ट हो गया मेरा ये दूसरा पराठा बिल गया है। और स्लो इसलिए किया था कि बिलते बिलते वो लगे ना कहीं आटा, फिर स्वादिष्ट नहीं लगेगा। तो ये बिल चुका है। एंड ये सेकंड पराठा देखिए फ्रेंड्स मेरा हो चुका है। और ये देखिए फ्रेंड्स, ये देखिए मैं कैसे अपना मतलब जो भी छोटा मोटा जैसा ही मैं बनाती हूँ आप लोगों को अच्छा लगता है तो कोशिश करती हूँ, मुझे इंस्पिरेशन मिलता है। तो देखिए फ्रेंड्स मैं कैसे ये सूट भी कर रही हूँ एंड अपना लाइफ मैनेज कर रही हूँ। सो इतना करने के बावजूद अगर लाइक कमेंट और शेयर आप नहीं करेंगे तो फिर घर में फिर डीमोटिवेट करने के लिए तो और मेंबर्स है ही ना फ्रेंड्स, रिलेशन में और अगल बगल अड़ोस पड़ोस जानते ही हो आप। अरे इतना करती हो, क्या आता है, क्या लाइक कमेंट्स कुछ आता है क्या? तो फ्रेंड्स यही लाइक कमेंट्स को हम होप में रखते हुए इतना मेहनत करते हैं। सो प्लीज लाइक कमेंट और शेयर करना बिल्कुल भी ना भूलें। और अगर फेसबुक से देख रहे हैं आप मुझे तो फॉलो करना। सो फ्रेंड्स ये देखिए, ये मेरा पराठा सिक चुका है एंड कितना ही ब्यूटीफुल सिका है, ये देखिए। और फ्रेंड्स फ्रेंड्स ये रहा, ये आलू का पराठा रेडी है। और ये देखिए ये दूसरा, और इलिया, सॉरी सॉरी फ्रेंड्स आलू निकल गए मुंह से, ये गोभी का पराठा। और देखिए ये इतना कड़क बनाया है, आप बोलोगे इतना कड़क, हाँ मेरे हस्बैंड को कड़क पसंद है, जो अब बच्चों के लिए थोड़ा नरम बनाते हैं और हस्बैंड को थोड़ा कड़क पसंद है तो उनके लिए कड़क बना दिया। और फिर बाकी जो होगा हम एकदम थोड़ा सॉफ्ट बनाएंगे। तो चलिए फ्रेंड्स आप भी लीजिए और एंजॉय करिए। और ई लिया अहूँ सब ले गोभी के पराठा। तो देखियो ई तो कड़क है हो ना, और हम सॉफ्टो बनबै छी। बेटा ले हमरा सॉफ्ट पसंद है और हिनका कड़क कनी पसंद छै, तो कनी विशेष सेकऽ पड़ै छै कड़क ले, और सॉफ्ट ले तो फटाफट से सेकू दबा दबा कऽ बस भऽ गेलै। तो और कहियौ अहाँ सब की सब भऽ रहल अछि। हमर बेटी के आइ जे एगो आयल है किट, मेकअप किट, आ ओ कथी कहै छियै ओकरा, कथी कहै छै हम बिसरै छी, डॉक्टर सेट से पाबि कऽ तते ने खुश है की कहू, बहुत खुश है। सो फ्रेंड्स ये दूसरा पराठा भी मेरा रेडी हो चुका है एंड अंदर का और ये लीजिए ये दूसरा पराठा भी सिक के रेडी हो गया है। जिनको जिनको भी खाना है प्लीज कमेंट में गोभी का पराठा जरूर लिखें, तभी मैं भिजवाऊंगी। चलो तो आप चलिए इधर और हाँ जो एक तो देखियो प्रॉपरली जे अछि से बात ई अछि कि स्टफिंग जते बड़का गोला हुए ना, मतलब आटा के, ततबे पैघ स्टफिंग हेबाक चाही। और स्टफिंग ओतबे पैघ हेबाक चाही। बैसल शायद शायद खा लिए। हाँ हाँ कोई बात नहीं, तुम करो ना। हो गया है तो क्या करो ना, क्या होता है। तो ई बैसल शायद खाए ला, हम जाकर दो अबै छियनि हुनका। जुटा तो पकड़ लिया। आप तो चलिए कोई नहीं। खा रहल छथि, हम अहाँके देखा दै छी। चलू, की खा रहल छथि, देखियौ की की सब छै, अहाँ देखियौ। आइ चाय हम नहि बनेलियै, हमरा लेट होइ छलै, हम छोड़ि देलियै। भटूरा। छोले खा रहल छथि, भटूरे खा लेने छथि। अच्छा, एकटा आर लेलथि है, आ हिया है गोभी के परोठा। तऽ देख लेलियै हिनका। तऽ सैटरडे संडे तऽ नीक नीक चाही। और गोभी के पराठे के साथ क्या है? छोला। गोभी के पराठे के साथ छोला। अच्छा। और ये अचार, आलू का अचार जो बनाया हुआ है तुमने, वो है। अच्छा, छोले। ये कौन सा छोले बनाया है मैंने, पता है? पिंडी छोले था ये। तो खाओ ना, खा, रुक कर, गरम है क्या? अच्छा, तो चलू, आब हमरो बहुत जोर से भूख लागि रहल अछि, हमहूँ खेबै। तऽ बस अहाँ सबसँ इएह कहै छी कि कनि लाइक, सपोर्ट और कमेंट करऽ में बिल्कुल भी देर नहि करियौ आ नहि कमी करियौ, कंजूसी बिल्कुल नहि देखबियौ। तऽ फ्रेंड्स, ओना एकटा बात कहब, अहाँ खराब नहि बुझबै। बहुत लोक तऽ एहन छथि ने जे अहू लए नहि करै छथिन कि बाप रे बा, लाइक कऽ देबै तऽ ई फेमसे भऽ जेतै। बताउ, एनाहियो कतहु भेलैया? सरदार के देखियौ, अगर केओ सरदार ठाढ़ अइ ने, मतलब मानि लिअ हमसब ई आँखि देखने रहियै कि हमसब अबैत रहियै गुरुद्वारासँ कि कतऽसँ अबैत रहियै, हमसब कतहु गेल रहियै लाल किला या उम्हर साइड मे, हमरा ध्यान नहि। तऽ हमसब ने एकटा सरदार के देखलियै, ओ गाड़ी केलकै आ ओ गाड़ी बजा लेलकै, तहन देखलकै कि आगू सरदार छै, तऽ कहलकै, रहने दे भैया, रहने दे। ओ सरदार के बजा कऽ ओहिमे बैसलै। अखन की हमसब ओकरासँ पूछने रहियै, हमहूँ सब गाड़िए से जाइत रहियै और आबऽ लए ठाढ़ रहियै, तऽ ओ कहलकै कि रहने दे भाई, रहने दे। और ओकरे गेलै, ओकरे सँ गेलै, रेटो नहि पुछलकै, बैस रहलै। तऽ मतलब हमसब, पापा सब या जे सब छथिन भाई, ओ सब कहै छथिन, ई हिनका सबमे एकता बहुत छै। अगर केओ है ने जे केओ काज कऽ रहल है एहन अपन, अपनाके बहुत सपोर्ट करै छै। ई हैत आ मुसलमानो सबमे बहुत एकता छै भाई अपनामे, बाकी तऽ दोसर लए तऽ ओसब अहिंसेवादी प्रवृत्ति अपनबैया। हमरा तऽ सरदार बड़ नीक लगै छथि, लेकिन मीनिंग ई अदर छै जे ओकर कास्ट मेन फोकस मोटो ई छै कि अपना के हमरा देखियौ पाइ जाओ रहले तऽ अपन आदमी लग में जा रहल है। ओहो मतलब अपना के सपोर्ट, अपना के बढ़ावल है। हम एना नहि कहै छी कि सब एहन छथिन, लेकिन अहाँ सब गौर करबै, आसो पास में एहन बहुत लोग छथिन कि देख लेता या देख लेती न कि भाई एकरा जरूरत है किस चीज के, ओ एना भाव खाए लगती कि भाई पूछू नहि। एना नहि हेबाक चाही। समर मतलब समर्थन करी आ साथ दी, सपोर्ट करी। बिना सपोर्ट के केओ कतौ नहि छै। आइ कतौ केओ छै, ककरो सपोर्टे छै। आ साथ बढ़ी, संग रही, एहिसँ बड़का की चीज छै? आ देखबै अहाँ, आन लोकसँ अहाँ जतेक एक्सपेक्ट नहि करबै ने, तऽ ओहिसँ ज्यादा ओ करत। आइ हमरे सासू माँ अक्टूबरमे एक्सपायर भेल रही, तऽ अपना लोक सब जे छलथि, एको बेर पूछूहो नहि। मतलब देखियौ, हमर मम्मी सब रहै छथिन, मम्मी, भाय, हुनका अलावा ओ सब तऽ छलथि हेँ। हुनका अलावा किछु रिलेटिव छथि उम्हर इम्हर के, से ओहि दिन आयल रहथि, बहुत हेल्प केलथि। जाहि दिन हुनकर क्रियाक्रम सब भेलनि, हमरा सबके किछु नहि बुझल रहए। आ मम्मी शायद ओही दिन भोरमे 4:30 बजे हमर मम्मी गामसँ आयल रहै, तहनो आबि कऽ सब कहल हुनकर प्राण नहि निकलनि। ओ भाई एक दिनसँ ओ कराह रहल छलखिन, आँखि ऊपर कऽ लेने छलखिन हेँ। ओहो बहुत बड़का समस्या भाई। मतलब आँखि के आगू एना देखैत कोनो अपन प्रियजन के बहुत खराब लगै छै। तऽ सब केओ हमर मौसी साउस छलखिन, ओ कहलखिन तुम्हारी मम्मी आ गई? हम कहलियै हँ। कहलखिन उनको बुलाओ। आ हमर मम्मी घर पहुँचले रहए 7 7:30 मे। आ ट्रेन के तऽ बुझिते छियै, बिहार के ट्रेन 10-12 घंटा लेट चलै चलल रहए। ओ ट्रेन कोन स्पेशल रहै पता नहि। हँ, तऽ फेर फोन केलियै तऽ भायके, भाय कहलक हाँ पहुँचे ही हैं हम लोग इतना लेट से। हम कहलियै ऐसे ऐसे बोल रहे हैं सब कि उनको लाओ और वो गंगा जल पिलाएंगी, तब गंगा जल पिला देंगी, किया कि ओ एकादशी करै छथिन, कि ओ एकादशी वाला हुनका जल दैतनि तऽ हुनका जल्दीसँ विष्णु भगवान मोक्ष के प्राप्ति करवा दैतथिन। तऽ फेर बजेलहुँ माँके हम, हमर मम्मी एली तऽ देलखिन जल। ओहूमे बाजऽ वाला लोक सब, हाँ गलत किया तुम्हारी मम्मी ने, तुम्हारी मम्मी का सब पुण्य क्षय हो गया, ई हो गया, ओ हो गया। आर एहन बाजऽ वाला लोक सबके की कहू। तऽ विष्णु भगवान छथिन, ककरो अहाँ पार करेबै दुख के दरियासँ तऽ कखनो गलत थोड़ी न भऽ सकैया। आ लोक सबके की कहू, मुँह देने छै तऽ लोक सब बिसैरे जाइ छै कि हमरा कते बाजऽ के, कतऽ बाजऽ के। तऽ बहुत भारी समस्या सँ हमसब पीछा किछु समय सँ गुजरल छी। तऽ की कहू, इएह कहि रहल छी कि प्लीज लाइक कमेंट और शेयर सब्सक्राइब बिल्कुल करू। तऽ इएह सब छै स्टोरी। आ कहै छै मुसीबत के घड़ी मे अहाँके बहुत लोक के पहचान होइ छै। बहुत लोक के हमरा सबके ठीके मे पहचान भेलै दुख के घड़ी मे। जकरा हमर हसबैंड बहुत मानै छलखिन हँ ने, से सब एकदम उघार भेल है। आ जिनका सबसँ किछु एक्सपेक्टेशन नहि छलैए से सब मदद केलथि है, कहि नहि सकै छी। चलू तऽ एकटा दूटा आओर परोठा सेकैत सेकैत गप कऽ लेल जाय। हम काल्हि 1 किलो बथुआ साग अनलहुँ हेँ। हमरा मतलब कहिते छी कि मतलब मम्मी हमर अपन मम्मी सासू माँ ने हमर अपन मम्मी बना दै छलै, लेकिन अखन किछु समयसँ मम्मियोके तबियत ठीक नहि रहै छै, तऽ ओ हमरा कहैत रहैया, लेकिन हमही गुस्सा केलियै, नहि नहि करऽ के छै। देखै छियै इम्हर 1-आध किलो के ओहिमे सँ कनि रखबै झोर लए, जे अपना सबके झोर बनैया ओ कथी कहै छियै, नहि ठीक बनल है? एक नंबर। अच्छा देखियौ, हम पूछलियै नहि ठीक बनल है तऽ हिनकर कमेंट सुनियौ, केहन बनल है? एक नंबर बनल। एक नंबर बनल है। चलू अहाँ एते मेहनत करू आ फेर अहाँके ई सुनल है जे ई रिवॉर्ड भेट जाइए तऽ अहाँके लगैया चलू सफल भेलै मेहनत। तऽ आइ छोले भटूरे देख कऽ हमर सासू माँ के हमरा याद आबि गेल। ओ एलखिन जाहि दिन ओहिके नेक्स्ट डे छोले भटूरे आयल रहै तऽ हुनका बहुत मोन होइत रहै खायके। हुनका जॉन्डिस भऽ गेल रहनि, कैंसर रहनि, ओहिमे जॉन्डिस भऽ गेल रहनि, तऽ परेशानी और नहि बढ़े ताहि लए सब मना केलकै, तहनो कनि खेलथि कि नहि खेलथि हम नहि कहब, लेकिन ओ कहलखिन नहि खेलियै, तऽ परेशानी रहै एहि लए सब मना करे। तऽ मतलब एली है हमर सासू माँ खाय और खेनाइ पिनाइ साफ सुथरा रहनाइ और पहिरनाइ ओढ़नाइ के बहुत शौकीन, मतलब एकदम जे होइ छै दिल्लीए मे वर्क छलनि हँ हुनकर, दिल्लीए से छथिन ओ, तऽ ई नहि कि गाम के किछु नहि बुझल रहै, एनाइ जेनाइ सब करते हेथिन बचपनो मे आ बियाहो के बाद। तऽ मतलब बाय बर्थ दिल्ली के छथिन। एकटा जे कहै छै ने मतलब पढ़ल लिखल जेन्युइन ओ छलखिन हेँ सिटीजन, तऽ छलथि हेँ। तऽ जे एलथि हेँ मतलब हमरा मतलब कनि इएह लगै छै ने कि जेना खेनाइ पिनाइ ओढ़नाइ के शौकीन छलखिन हेँ ने, लास्ट 1 मंथ में अहाँ हुनका देखतियै ने बहुत तकलीफ है होइता कि भाई समय के हाथ में लोग समय के हाथ से एना ने ओ भऽ जाइ छै, बन्हि जाइ छै कि कतबो बुद्धिमान कतबो समझदार आ नियम से चलऽ वाला हँ साफ सुथरा आ खान खेनाइयो में किछो एना नहि कि किछो बना लैत, एकदम सोच विचार कऽ हम जे बियाह कऽ के गेलियै एलियै गेलियै कहै छी। तऽ मतलब बढ़िआँ किछु किछु चीज हमरा बहुत नीक लागै कि भाय ई नहि कि आइ गोभी बनि गेल, मार्केट गेलहुँ तऽ 5 किलो सस्ता है गोभी, गोभिए लऽ लेलहुँ। नहि भाय, 10 दिन, मतलब 7 दिन चलेबाक है अहाँके, तऽ 14 टाइपके सब्जी चाही, तऽ ओहिमे अपन लेलहुँ 8-10 तरीकाके। आ फेर परोठा लेब तऽ एक दिन हरियर सब्जी हो, कोनो दिन, कोनो दिन खतम भऽ जायत, बाजि देब, कोनो दिन छोले, कोनो दिन कढ़ी। हँ, बहुत नीक लागे। आर खूब नीक नीक हमर प्रेगनेंसी मे अपन नीक नीक एकदम डिश सब बनैतथिन ओ। मतलब एहिठाम के छथिन आ हुनकर फ्रेंड सब जे छलनि हेँ, किछु पंजाबियो तंजाबी छलनि हेँ, तऽ पंजाबी डिश सब हुनका बहुत बढ़िआँ से बनाबै अबै। हमर मम्मी ओते तेल मसाला, हमर मम्मी घरमे ओते तेल मसाला नहि पसन्द करै छै। ओ बिहारमे जे होइया सादा खाना अपना सबके मैथिलमे, से सब ओते तेल मसाला नहि पसन्द, नहि बनबै। आब कनि मनि बनबैतो छै ई, जहियासँ मतलब जा जाइ छथिन, अबै छथिन। आब जमाए छै तऽ हुनके पसन्दसँ करऽ पड़ै छनि कि की खेता, नहि खेता। लेकिन ओ सब ओते नहि पसन्द केलक। ज्यादातर हरियर सब्जी, साग सूग, सादा खाना। आ हमर सासू माँके घरमे सब किछु मिक्स, भैया ई खेबाक चाही, ओ खेबाक चाही। होइ छलै मतलब एली 2 दिन 3 दिन ठीक रहली, ओहिके बाद जे हुनकर सेंस तेंस सब जे मतलब जाय लगलनि, तऽ हुनका नाइटी पहिरायल गेलनि। ओ नाइटी मे देख कऽ जे हमरा खराब लागल। एक दिन एनाहिए फोन एलै 4 बजे कि मम्मी, कैसे कैसे कर रही है आप लोग, देखिए। तो गेलहुँ भाइ, की कहू, मतलब देख कऽ तऽ एना लागे ने, बहुत खराब लागे भाइ। एहन कंडीशन भऽ जाइ छै, नहि नीक लागल हमरा देख कऽ। तऽ देखियौ, हमर परोठा बनि गेल है। जिनका सबके खेबाक अछि से कमेंट जरूर करब। कि अहाँ कमेंट की करबै से हम कहै छी। अहाँ सिर्फ अपन स्टेटके नाम लिख देबै तऽ हम ओतऽ अहाँके पार्सल कऽ देब। ठीक छै? तऽ महादेवके नाम लऽ कऽ आब बन्द करै छी आ सब काज लपेट दै छियै। समेटऽ के बाद देखै छियै हमर बेटी के कते खुश छै ओ अपन मेकअप किट से। आइ एकदम दम दम करै छै। टच वुड, नजर नहि लगे। आइ शनि छै, एना नहि सोचब हम अहाँके कहै छी। मतलब शनि छै तें बच्चा के किछु नीक कहि दियौ तऽ होइ छै ने, बच्चा कानऽ तानऽ लगै छै। हाँ, खेले लगी। हम एकरा स्पेशल कहलियै, खोल के इधर उधर फेंकी ना तऽ नहि देबो। श्री, पापा से पूछो, पापा परोठा चाहिए क्या? मैं रख दूंगा अपना संभाल के। चलो चलो, पापा को परोठा दे दे। छोले छोड़ियो देबै। भऽ गेलै, आबै छी आब। हमरो लागल है बहुत तेज भूख आ हमहूँ चललहुँ खाय लए। तऽ ओहिसँ पहिले हम अपन लपेट लै छी किचन। भऽ गेलैए, देखियौ। आ चलू तऽ की कतऽ छै? अखन सबटा ई सब नहि पोछबै, कियाकि काँच के छै तऽ मना करै छै जेना तुरन्त नहि पोछै लए। कनि हमर कपड़ा गीला अइ, ताहि लऽ कऽ। देखलियै ने? हँ, हम एना कऽ कऽ साइड कऽ दै छी। आब काज कऽ कऽ बैसबै खाय लए ने, ओकर मजा किछु आओर छै। एकदम टेंशन फ्री भऽ कऽ आँय। तऽ चलू, भऽ गेलैए हमर काज कम्प्लीट। आब कनी देरमे बेटो खेनहे छलै, तेँ हम ओतबे बनेलहुँ हेँ जते हमरा सबके रिक्वायर्ड रहए। आब चलै छी खाय लए। चलू फेर अपन वाणी के विराम दै छी हम और फेर अहाँ सबसँ भेंट हैत। काल्हि भेंट करब, तात्काल लए राधे राधे, हर हर महादेव। तऽ जरूरसँ कमेंट करब किनका किनका खेबाक अछि परोठा। तऽ चलू, हर हर महादेव, बम बम भोले।